अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। देशक किछु भाग में प्री मानसून आ मानसूनक बरखा जनजीवन के अस्त व्यस्त क देलक अछि। दिल्ली, महाराष्ट्र, तमिलनाडु, गुजरात आ राजस्थान समेत किछु राज्य सब में भारी बरखा आ तूफान बर्बादी मचा देने अछि। बिजली आपूर्ति आ दैनिक जीवन अत्यंत प्रभावित भेल अछि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काल्हि दाहोद में करीब 24,000 करोड़ रुपया के लागत वाला कतेको विकास परियोजना के शिलान्यास आ उद्घाटन कयलनि। पीएम वेरावल आ अहमदाबादक बीच वंदे भारत एक्सप्रेस आ वलसाड आ दाहोद स्टेशन के बीच एक्सप्रेस ट्रेन के हरियर झंडी देखेला। एहि बीच ओ विशाल जनसभा के सेहो संबोधित कयलनि। पीएम मोदी ऑपरेशन सिंदूर के बारे में सेहो बात कयलनि। ओ कहलनि जे ई क्षेत्र मां भारती के मानवता के रक्षा खातिर हमर तप आ त्याग के दर्शाबैत अछि। कांग्रेसक राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे सोम दिन केंद्र सरकार पर जोरदार प्रहार कयलनि। ओ कहलनि जे 11 वर्ष में मोदी सरकार देशक एहन दुर्दशा क देलक अछि जे अच्छे दिन केर बाद डरावना सपना साबित भेल अछि। कोविड 19 के मामला केर केस आब बिहार में आयल अछि। पटना में एम्सक डॉक्टर समेत 2टा लोक कोरोना संक्रमित पाओल गेल छथि। देश भरि में अखन धरि कोविड 19 केर मामला बढ़ि रहल अछि। बीतल हफ्ता 752 नवका मामला सामने आयल छल। एहि दौरान 305 लोक एहि संक्रमण सँ ठीक सेहो भेल अछि। एहि वायरसक कारण बीतल हफ्ता 7टा लोकक मृत्यु भऽ गेल। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप सोम दिन रूसक राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन आ यूक्रेनक राष्ट्रपति वोलोदिमीर जेलेंस्की केर आलोचना कयलनि। ओ कहलनि, जँ ओ समय हम पद पर रहितहुँ तऽ दुनू देशक बीच चलि रहल युद्ध नहि होइत। बिहारक पूर्व मुख्यमंत्री आ राष्ट्रीय जनता दल प्रमुख लालू प्रसाद यादवक बड़का बेटा तेज प्रताप यादव के पार्टी आ घर से निकालब पर ऐश्वर्या राय पहिल बेर मीडिया के सामने अयलनि। ऐश्वर्या सोम दिन प्रेस कॉन्फ्रेंस करैत कहलनि जे हम ई पूछऽ चाहैत छी, जखन एहि लोक के तेज प्रतापक बारे में पता छल जे एहने बात अछि तऽ हमर बियाह किया कराओल गेल, हमर जिंदगी किया बर्बाद कयलनि। हुनका से पूछू जे हमरा मारलक किएक आ हिनकर सामाजिक न्याय कुम्हर भेल। ई सब मिलल अछि, कियो अलग नहि भेल अछि। विगत 25 मई 2025 के नवम धीरज प्रतिभा सम्मान 2025 निमित्त मैथिल समन्वय समिति के बैसार ऑनलाइन माध्यम सँ संपन्न भेल। दरभंगा में 52म जानकी पूजनोत्सव सह मैथिली दिवस समारोह केर सफल आयोजन में विशिष्ट योगदान देनिहार केर रवि दिन देर साँझ सम्मानित कयल गेल। बिहार सरकारक शिक्षा विभाग, खेल विभाग आ बिहार राज्य खेल प्राधिकरण बिहार पटनाक संयुक्त तत्वावधान में 3 दिवसीय संकुल स्तरीय खेल प्रतिभा खोज प्रतियोगिता में भाग लेनिहार के बेनीपुर में प्रशस्ति पत्र देल गेल। सदा सुहागिन रहबाक मंगल कामना के संग सुहागिन महिला सब द्वारा बरसाइत पावन मनाओल गेल। सुहागिन सब द्वारा सोम दिन विभिन्न प्रकारक फल, बांसक पंखा, फूल, अक्षत, मौली, डोरा सहित आन कतेको सामग्री संग बट के गाछक पूजा अर्चना कयल गेल। सहरसाक पर्यटन स्थल मत्स्यगंधा के उत्तरी छोर पर स्थित वैदेही रामायण अंतर्राष्ट्रीय कला संग्रहालय में स्कूली बच्चा सब केर संग्रहालयक शैक्षणिक भूमिका और महत्वक संबंध में बताओल गेल। वैदेही कला संग्रहालय रामायण कला रूपक एकटा अंतर्राष्ट्रीय संग्रहालय अछि, जतय भारतक विभिन्न राज्य जेना मिथिला, बिहारक मंजूषा, मध्य प्रदेश के भील पेंटिंग, पश्चिम बंगाल केर पटुआ पेंटिंग, महाराष्ट्र केर चित्रकठी आदि पेंटिंग के संग संग इंडोनेशिया, थाईलैंड, मलेशिया आदि देशक रामायण आधारित पेंटिंग के प्रदर्शन कयल गेल अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एहि के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।